नीक लगै छौ गे। हम की जाना गेलियौ, हमर गाम नीक लगै छौ कि हमर से से चैता में बहिन हमर कनिया। आ मौसमतिया बनल कई हो। चुप ना। करै छै धिया पुता दोसर दोसर के अबै छै, सब खान खान के धऽ दै। हे भगवान, केहन दिन दुनिया देखऽ पड़ैया, आब केहन युग भऽ गेलै। एह बाप रे बाप, समझमे नहि अबैया। इएह दिन देखै लए हम रहि गेल छलियै। हे भगवान, ऐसे बढ़िया तऽ हमरा लऽ चलऽ तू। की भेलै बाबूजी? बाप रे बाप, जुलूम भऽ गेलै। कनिया, एक लोटा पानि लेबऽ पहिले। की दै कहै छियै, छियै? दै छियै। एह बाप रे बाप, हमरा सबके युग मे एना होइ छलै ग कहियो? की भेलै? की भेलै ग, की कहै छह, चौक पर छलियै चाय पियैत, बुझलह? हाँ। ओहि यऽ की भेलै ग, एकटा जीजा ओ अपना सैली के लऽ कऽ भागि गेलै ग, जे जकरा बच्चा छलै नमहर नमहर भऽ गेल से। कह। मतलब ओहि जीजा के धिया पुता सब छलैया? सब छलै ग, ढेरवा ढेरवा भऽ गेल छलै ग। आ तब देखब अपना साइड के लऽ कऽ केना भागि गेलै। बाप रे, एते बड़का जुलूम! कलयुग चलि आयल है ई, बुझलक कि नहि? हमरा सबके एखन भरि आ उ मुँह बात। मौगी केहन छलैया जे ओकर ओकर घर वाला ओकरा बस में नहीं छलैया आ जे अपना साइड के लेके चलि गेलै? मौगी की करतै, मर्दबे के तऽ मन हेतै अथी छुछुनर भऽ गेल, बुझलक कि नहि? तब ने लऽ कऽ भगलै। हमर सबके बहिन जेहन करतियै हमरा सबके घर वाला साथे बाबू, तऽ पपीता के चैला जकाँ टांग दुनू धरतियै और से ओदारि दितियै। की कहै आ छै? घर वाला के, घर वाला के तऽ मुसमारा दवाई चटा के मार दितियै। ओहन घर वाला कोन काज के जे हमर भऽ के नहीं रहत? हाँ, हम नहीं सोहबौ, हमर बहिन सोहाय लगतौ? ए भगवान! हमरा सबके कुल खानदान में बाबू एहन कहियो नहीं भेल छै, आ जहिया भऽ जतै तहिया दुनू के स्वाहा कऽ देतै। इएह करऽ के चाही। दुनू। हाँ बाबू। तोरो बहिन जे है से बार बार ये दोग दोग अबै है, आ छोरो नहि है, ये कतऽ गेल है? हिनका कहऽ के की मतलब? हिनका कहऽ के की मतलब? ए भगवान, नहि हाँ? देखै छै। गाँव घर में खबर सुन के अबै छथिन, करम कुकरम जे होइ छै, तऽ ई अबै छथि, सनेस लेने अबै छथि कि हमरो बहिन। हिनका कहऽ के मतलब ई है ने कि हमरो बहिन उन कुकर्मी छी, हमरो घर वाला होने भऽ जेतै पापी, हमरा जे हमरा बहिन के लऽ के चलि जेतै। हमरा कहै के मतलब से नहि देखी, है। ई धोछिया के तऽ किछो फुराबे नहि करै छै, जतऽ ततऽ गोबर करैत रहै छै। राइते से खिबै छियै सानी, ताहि दुआरे ई हगतै नहि तऽ की करतै? तऽ मुँह सम्हार के बजिहत हमरा बहिन के बारे में, हमरा घर वाला के बारे में एहन नहि बजिहत, से कहि दै छी हम। अरे, हमरा कहै के मतलब से नहि छलै ग। मतलब युग से जमाना नहि ठीक छलै। नहि है, नहि ना बुझै ना, छै। जुग जमाना ठीक नहि छै कि हमरो बहिन एहन कऽ लेत? हाँ। हे भगवान, ध्यान रखिह कनिया। सटिया कनि गेल छी, जा दूरा पर। ध्यान रखिह कनि, बुझलक कि ऐ नहि? ध्यान कथी रखबै? की की कहऽ चाहै छथिन ई हमरा? हे भगवान, बात बुझै नहि, भड़कि जाइ हमरा पर। हे भगवान! दोसर के खबर सुन के आत आ एतऽ हमरा बहिन पर आ बेटा पर ठसैत रहतो। नहि कहै छी, जहिया हमर बहिन एना कहलकै तहिया तऽ हम धोछिया के टांग धरबै आ ओधार देबै। हम दोसर बहिन नहि लागी आ मनसा के हम अपना। जहिया एहन कहै छी जे एकर बुद्धि खराब भेलै, तहिया हम जहर दऽ के मार देबै। हम मोसमात रहबै से नीक, लेकिन एहन घरवाला नहि। जीजा यौ। हाँ। बाजार में बड़ नीक लगै छल, इएह सब दिन घुमा देब की? अरे, अहाँ लिए तऽ घुमाबे की, जहाँ कहबै दिल्ली मुम्बई ततऽ लऽ के चलि जायब। अहाँ टेंशन केला लै छी? एगो बात कहू? हाँ। अहाँ से हमरा प्यार भऽ गेल। हमरो तऽ इएह बात हम कते दिन से अहाँ कहै लए चाहै छी, लेकिन कनि डरे नहि कहै छियै, कैला कि जीजा पिता जेतै कहूँ। हम नहि, हमरा तऽ अहाँके दीदी से डर लागैत रहै है जे कहियो देख लेतै दुनू आदमी के सिटिर फिटिर करे तऽ की सोचतै? ओ अपना मन में नहि सोचतै, तें दुआरे। सएह दुआरे तऽ हमरो टेंशन होइत रहैया यौ, लेकिन सच्चे कहै छी, जहिया से हम एतऽ एली ने अहाँ घर पर, तहिया से अपना घर पर जायके नहि मन करै है, आ घर पर जेबै तऽ अहाँ बिनु नीके नहि लगतै हमरा। उहे हाल हमरा है। हम तऽ कहै छी कि आब जादे दिन हमरा से बर्दाश्त नहि होत, बुझलियै? तेना तऽ हमरो अइ। दुनू गोटा एक दिन चलू ने, भागि चलै छी। इएह करब, दीदीके छोड़ि दियौ, दीदी कथी करतै? आँय? दीदी के कथी करबै? दीदी मोन है तो हमरा मन नहीं लागे है। जे चीज अहाँ में भगवान बनेने है शोर से पोर तक, से दीदी में? या जीजा, अहाँ तऽ मजाक नहि करैत छी, हटो। मजाक ने, एकदम सीरियस कहै छी। सच्चो? जे अहाँ में क्वालिटी छै, दीदी में कहाँ से? तब ने अहाँ पर हम फिदा छी, दिल जान से चाहै हमर छी। देखियौ, हम कथी चाहै छियै, अहाँ सनके लड़का मिलत कि नहि मिलत, तऽ हम चाहै छियै कैला ने हम ओही सने सेटिंग भऽ जाउ। हाँ। आँय? तऽ देखियौ आब ज्यादे दिन हमरा से बर्दाश्त नहि होत, जते जल्दी होत तते जल्दी दुनू आदमी निकलि चलब। एगो बात कहू तऽ दीदीके धिया पुता भऽ गेल तऽ नीक लगै है? ए मत पूछियो, एको रति कल तऽ मजे नहि हमरा आबैत रहैए। ताहि दुआरे हम लेकिन तऽ कहै अहाँ में छी। जिया, बाप रे बाप, अहाँ तऽ एकदम साक्षात जेना बुझै छी कोनो हूर के परी छियै, आसमान से उतरि के धरती पर एलियै तेना अहूँ लगे है। कोन खराब छी, अहूँ तऽ एकदम ब्यूटीफुल छी। आ के चांद देखलहुँ नैना के कोर से, ई जोरिया का चांद देखलहुँ नैना के कोर से, बांध लिया ये सजनी प्रीतिया के डोर से, बांध लिया ये सजनी प्रीतिया के डोर से। देखो तऽ एक बात कहू तऽ हमरा जे बियाह हेतै ककरो जगह तऽ एते प्यार करतै, कहू तऽ? अरे कोई नहीं, जते हम अहाँके चाहै छी ने, दिल से चाहै छी, ओते कोई नहीं चाहत। ओ सार के बेटा केहन यहाँ तऽ नहीं के देखे गेली। तऽ नहि। आ हमरा साथे रहबै तऽ अहाँ हमेशा खुश से खुशे रहबै। रहबै, ठीक है। जहिया से मत एली ने, एको रति हमरा घर पर जाइए के नहि मन करे है, बुझलियै? सुनू ने, आब लेट भऽ गेलै तऽ दीदी आके शक करतै आ बाबू हमर देखै छी केहन बुढ़वा खरूस है। हट हट बैठते रहू यार। बैसते रहै, शक कऽ लेत। तैं तऽ चलू सबेरे सकाल पहुँच जाइ छी। बाप रे बा, लेकिन मजा चलि एलै ने बाजार में घूमे में, तते मन लगे घूमे ने। कुछ लगे है। हाँ, बाप रे बाप रे बाप रे। ए, इम्हर आ मोकरमा, इम्हर आ। ऐ कतऽ कतऽ लेके के बौआइत रहै छियै? कहाँ कहीं बाजार खाली गेल छलै घूमे। बाजार गेल छलियै या एक भरे जे नाश्ता कऽ के निकलै छियै तऽ साँझ पड़ै छी तब अबै छी। आ तोरा नीक लगै छौ गे? तोरा नीक लगै छौ? कोनो बहाने जे चारि दिन पर चलि अबै चाही। आँय, तोर दुनू के एकोटा रंगत हमर ठीक नहीं लाग रहल यऽ। देखियो, आब खाबो खाब, अहाँ हमरा पर शक करै छी? शक जे अहाँ करै सोचि छी? रहल छी एहन कुछो नहि हमरा दुनू में। अच्छा, जमाना कतऽ से कतऽ गेलै। मनसा, तो हमरा पढ़बै छै? तो हमरा पढ़बै छै? जीजा जरा घूमे ला गेल छलियै ग। ए कहै छै ने, हट के रह। जीजा संगे घूमऽ जाइ छै जे कुमार बार छै। तोरा लाज नहीं होइ छौ जे गाँव मोहल्ला में देखतौ लोग तऽ की कहतौ? हाँ, जवान की छौड़ी कहतै? आ जीजा संगे एना कऽ के जीजा हाथ साली के में मना हाथ करते के। लोग घूमबे जेते चौक तऽ चौराहा चाउमीन बर्गर घुप खूब चुप खियाबे की? तऽ खूब चाउमीन बर्गर खुअबै छी। नहि कहै छै, अखने बुढ़बा की कहलकैया जे अलैया ककर ने ककर कहानी कहै छलियै जे गाँव में कोन ने कोन जीजा अपना साली के लऽ के चलि गेलैया से। तखन से करेजा हमर डोलैया। पांचू अंगुरी एक रंग है। मनसा, देख ले, अगर अगर तोहर मति खराब भेलौ तऽ हमहूँ औरत नहीं लागी कि तोरा गलती के हम माफ कर देबू आ घर में तोरा राख लेबू। बुझ रखिए तो बुझले। आ छौड़ी, तोरो कह दै छियै, ज्यादा एकरा से ना ललो पचो करे के कोई जरूरी नहीं छी। कहाँ कुछ हम करै छी? एना करबे, घरे पठा देबौ, बाबू के फोन करबौ, अतौ आ लके चलि जतौ, बुझले? तोरा घर सबके रहू ले। सबके रहै छै। अखनी से अगर तू निकलले घर में से तऽ तू देखिए। गुस्से में अखन से जे निकलले घर से तऽ समझ रखिए, चीर के राख देबो पपीता के चैला जखा, बुझले? दिन समय देखै छी तऽ हमरा पपर मार झरैया। अहाँ कतऽ चलल जाइ छी? कतऽ जाइ छी? आँय? घर। बाबू के हाथ बटबै से नहि होइया, काम काज नहि सुझैया। अहाँके बाप महतारी के एकटा बेटा छियै हम, घर उठेले छी माथ पर, लेकिन अहाँके केना टेंशन है? जब 4 दिन पछौड़ी अबै छी तऽ अहाँके रंग रलिया सुझैया। आइ हाट लऽ जाइ छियै, आइ मॉल में लऽ जाइ छियै, आइ सिनेमा देखा जी देखा दै छियै। साली छी तऽ एते एते ओकरा अहाँ चस्की देबै? के करते? दू गो ने चारि गो, एगो जीजा छियै तऽ के करते? के करतै? जाउ, अहाँके नहि नीक लगे तऽ नहि करबै, सब घूमेबे नहि करबै, जाउ। अच्छा री, हे मसूद, हम गाँव वाली काकी ओतऽ जाइ छियै, ठीक है? ठीक। ओकरा जाइ के दल धोइ छी, हम अबै छी कने देर में। आबू आ घर से निकली हम ओतऽ कहि दै छियै। कतौ नहि जेबै। नहि तऽ हमर माथा खराब होतौ, नीक जकाँ चीर के राख देबौ। ठीक है। घर से नहीं निकला के छै, कहि दै छियै। नहि जेबौ। आ ज्यादा ओकरा से बात उत नहि करियै। ठीक है। आ खा ले। जीजा यौ, दीदी कतऽ कहाँ गेलै? सुनू ने। हाँ। अहाँके जुदाई हमरा से बर्दाश्त नहि भेल हमरा जाइ। ना दीदी कते हमरा अथी करै, कतौ नहि जिया छौड़िया, पपीता के जे चीर देबो, लेकिन हम अहाँ बिनु नहि रहि सकै छी, बुझै छियै? सुनू ने, अखने टाइम है, चलू दुनू आदमी भागि चलै छी। हाँ, मौका। एहिके बिना हम नहि जी सकै छी और हमरा बिना अहाँ नहि जी सकै हम छी। नहि जी सकै छी से अहाँ जेना छोड़ि देबै तऽ हम मरि जेबै, बुझै छियै? अरे अहाँके हम छोड़ि देबै आ हम अहाँ बिना मरि जेबै? अहाँ सामान सब लिअ। रुकू। बैग लिअ। दीदी तऽ नहि अभी ने हम नहि, जल्दी लिअ, कपड़ा उपड़ा पैक करी। देखै छी हम कि कहीं आबै तऽ नहि है कोइ। हमेशा हमेशा के लिए निकलि जेबै दुनू गोटा। चल चल, नहि नहि, अबै कोइ, देख लियौ ने पहिने। कोइ कतौ नहि। चल चल चल। लाओ, देख बैग, बैग लाओ ना, देख लो बैग हम धऽ लै छी, चलू। तकियो अबै कथा रे। कोइ नहि आबै, चलू। कोइ नहि अबै, बैठ। चल। आर अरे ई तऽ फल्लावा के बेटा छियै। बाप रे बाप, ई तऽ राम वृक्ष बुढ़वा के बेटा छियै। जाइ छियै कहै लए तऽ ओकर पुतोह के बहिन छियै। जाइ छियै हम कहै लए बुढ़वा के। बाप रे, घोर कलयुग भऽ रहल छै। चलू जल्दी, लेट हो जाए, ट्रेन पकड़ के निकल जाओ जल्दी, चलू। नहीं चलू। छौरी फेर गायब छी, मनसो नहि छी। बाप रे बाप, एते समझा बुझा के गेल छलियै यार, तैयो फेर दुनू निकलि गेलै। हमरा तऽ बुझाइए दालमे किछु काला छै। ना तऽ एक दिन लऽ जेतै घुमा के, 2 दिन लऽ जेतै। कनिया। हाँ बाबू। की बात? किछु नहि, कहलियै नहि बेटा हिनकर आ हमर बहिन आयल छलै घूम फिर के, तऽ ओकरा डाँट फटकार के मतलब समझा बुझा के घरमे छलियै रखले। कहलियै कि घर से नहि निकलियै। आ हम चलि गेलियै गाँव वाली काकी ओतऽ, दल धोइ छलियै ने तऽ चलि गेलियै उम्हर हकारपुर। आइ कखन ने कखन निकलि गेलै से नहि। निकलि गेलै? बाड़ी झाड़ी में नहीं देखला गा? नहि, बाड़ी झाड़ीमे नहि देखलियै। नाक कान कटबोते हमर, जे हम कतौ जाय लायक नहि रहबै, कोनो एहन ऊंच नीच बात भऽ जेतै तऽ। बाबू की बजै छथिन? नहि आँय? छै बाबू, देखलियै कतऽ? बाड़ी मे। राम वृक्ष भैया हो। के छै हौ? कोनो आयल। हो, हम छिया। की बात? फल्लाँ की बा। की भेलै? हो, जुलुम भऽ गेला। जुलुम भऽ गेलै? भेलै की? जुलुम भऽ गेला। की कहबह तब ने। तू तऽ कहै छला नाक कटि गेल तोहर। हमर? हाँ। हमर नाक किया कटि जायत हौ? पंचायती में कहैत रहे छा, हम राम वृक्ष पंडित छियै। हाँ तऽ छेबे सीना करियै। ठोक के। हाँ तऽ अखन को छियै। नाक कटि गेला से बुझ रह। कहाँ है? जुलुम भऽ गेला। अरे बात की है से कह ने खोल के। बात कहबा? हाँ। तोहर बेटा। हाँ। आँय? हमर बेटा आ कनिया के जे बहिन छ, हाँ, तकरा देखलियै हम भागैत, कपड़ा लत्ता लेते एकदम गुड़मुट के। नहि, हम आब लौट के नहि एबै कहियो। बाप रे बाप, जुलुम भऽ गेलै, हे भगवान। लोग पंचायती में तऽ सीना चौड़ा करे छल, अपना में नाक कटलक, आब केना होइ छै विचार करह। हे भगवान, हो भगवान। गे धचिया, हमरे से भेटल गे, बाप रे बाप। केना हेतै आब? गाँव समाज के इज्जत प्रतिष्ठा उड़ा देलह। आँय? बाप रे बाप। सीना ठोकै छल कि हमर बेटा एना नहि करै छै, ओना नहि करै छै। बाबू, दोसर के देखा देखी नहीं अपना। ऐ कनिया, तऽ तोरो ने कमती में आ भाई गेलै हो बाबू हो सहोदरा जैसे चैता में बहिन कनिया। हमो समातिया बनल कई हो। चुप ना। बाबू। कनिया, चुप। बाबू, माल के माल गेलै, नौ हाथ के पगा, ककरा मुँह देखबै? चुप चुप, लोग सब और बुझते तऽ हमरा। क्या नीक नहीं होता गे? ये हमरा बहिन छै तैसे की नीक नहीं होता? जिंदगी में सुख चैन नहीं भेटतौ गे। रे बौआ। ये बौआ, ऐसे जीवन चलि जाता। कतौ बजिए है ने एखन बोली कि ने। बाप रे। भैया, हम रास्ता पेरा कतौ ने बदलियै। गे हम राति हम अहीं के कहै लए एलू। केना हम जेबै चौक चौराहा पर? हम- पर पंचायती में केना जे कोन मुंह लगा जेबै हमरा? इएह दुआरे तऽ हम केकरो ने कहलियै। हम जानै छलियै कि पंडित भैया पंचायती करने घुरै छै, लोग पुतोह सबके, लोग घर में झगड़ा लड़ाई होइ छै तऽ पंचायती करे। ओहि दुआरे हम कतौ ने बजल, डायरेक्ट अहीं लए आबि के हम कहलू। हमरा जे भेटतै कुटी कुटी काटि देबै। चल देखिए, बाप रे बाप। चलऽ तऽ। कहै छलैया दीदी गे, तोहर गाम नीक लगै छौ गे। हम की जाना गेलियौ हमर गाम नीक लगै छौ कि हमर से। बाप रे बाप, ये ककरा मुँह देखेबै? ककरा लेके जीबै? देब रे दैब, आ मन नहीं करैया जिया के, मन होइया कपार फोड़ लेती, जहर खा लेती, जाइ छी फांसीए पर लटक जाबै। जब से नहीं भेलै हमर बहिन, नहीं भेलै हमर, तऽ के हेतै? आब कोनो नहीं रे। बाप रे बाप।